आ रे मोदिया, एते लेट किया होइ छौ? बाप रे बाप, ई मुनसा के चक्कर में ना हमरा खुदे लेट होइ छै। चलू जल्दी, हमर भाय सब ओना इंतजार करे हैत। एना लए के जेबै कि हमरा बैठा के जेबै? की किस्मत में हमरा लिख देलकै रह। चलू जल्दी। यौ देखियौ, हमरा तऽ किस्मत में फूटि गेल रहे, केहन ई घर वाला हमरा कहि देलकै। बैठै छियै तऽ गिरा दै छै। आब हम पैदले जेबै, हमर पैर दुखबऽ लागलै। अहाँ बैठा के लए के चलू ने। बैठू ने। बैठू ने, अहाँ गिरा दै छियै। बैठू ने। बैठू ने, बैठू ने करै छियै। एना सुनू तऽ, अहाँके कहै छी ई हाइड्रोजन के ऑपरेशन करबै लए, तऽ किया ने करबै छी अहाँ? पैसा रहतै तब ने। पैसा रहतै तब ने। ई बताबू, हम बिन बच्चे के माय बाप रहियै, बच्चा नहि पैदा करियै? नहि। देखी, कहै छै नहि। कहै छियै हाइड्रोजन के ऑपरेशन कराबै लए, तऽ कहै छै पैसा रहतै तब ने। आ बाल बच्चा नहि छै, लोग ताना मारतै, कहतै कि बाझे छै मौगी, तब हम केकरा मुँह जवाब देबै? किया ने करबै छियै ऑपरेशन? नहि करबै। देखी, फेर कहै छै नहि करबै। ठीके छै, अहाँके मौगीके ताना मारत ने, कहत ने बाँझ बाँझ, तऽ भने ठीक रहत। आ एते नहि करबै, नहि करबै ने, तऽ हम अहाँके छोड़ि कऽ हम दोसर बियाह करबै, देखैत रहू। आओर अखन तऽ हम झगड़ा करै लए नहि चाहै छियै। चलू, हम अपन भायके खुशी खुशी राखी बान्है छियै, अहाँके घर भेज देब। हम ओही ठिना रहबै, ओही ठिना बियाह शादी दोसर बापके कहबै करै लए। अहाँके गाड़ीसँ कुछो नहि चलत, एहिना रहि जायब हम। आइ राखी के दिन छलै, रंग बिरंग के बनेलियै सोनेलियै। हमर भाय एलै, राखी बान्हि कऽ भौजी। गेलै। भौजी, देखियौ आबि गेलियै। उतरू उतरू उतरू। बाप रे, बड़ा टाइम लागि जतियै आबैमे, हम साइकिल नहि हे मने चलैतियै। के साइकिल लगाउ ने। की यऽ भौजी, हमर ई ओरिजिनल, हमर ई जानू छियै भौजी। गला मिलू ने। तऽ हम तऽ है हमरा के गोर गोर लागू, लागल गोर लागू। दाइ के दाइ, हम तऽ जानते रहियै आइ राखी के दिन छै आ अयबे करतै छुलकना छुलकना। पकड़ू पकड़ू पकड़ू, बड़ भारी छै, पकड़ू पकड़ू। हम कथी जे छै से पकड़ू, लऽ जाउ ओने के। ओएह लए हम खखायल छी, भुखायल छी। साड़ी लए हर जे छै, जखनी राखी के अथी दिन भेलै तखनी दौड़ल जे हमरा तऽ जाइ छी आ रंग बिरंग के चीज जे भेटबे करत। आँय, आ जी भौजी, साथी करे चलि ई आबै सब आस लगा के नहि एलियै। एगो भाय बहिन के प्यार के खींचत खींचत एतऽ लाबलकै यऽ। ये बहिन जे छै से भाय बहिन के प्यार से अयलै हँ। एना हम छियै आबू ने ने ससुर। यौ, एना आबू बकनारि कहीं के, हमरे दिमाग में हट सटा करहु ने, देलकै। हट करहु ने गे मैया, गे मैया। आइए हाँ। अहाँ एलियै तऽ एलियै, लेकिन जे छै से कथी ला जे छै कोबराहा भुटबा के उठा कऽ नीने चलि एलियै? आँय भौजी, एना किया बजै छियै? एलियै राखी बान्हि देबै आ चलि जेबै घर अपन। ओहो हो हो, राखी बहिन का घर चलि जेबै? आँय? हाँ। हम जे छै से आधा किलो चाउरे बनेलहुँ हन जे हम दुनू प्राणी खायब, हमर ससुर खायत, आ ताहि लए जे छै से बस अहाँ एलहुँ, एगो बोझाके मोटरीके उठेने चलि एलहुँ। अच्छा लियौ, हम नहि खायब। हमर भैया कन्ने छै, हम राखी बान्हि देबै, चलि जेबै। हमर भाय राखी कन्ने नहि छै। बान्हैके छै। चुपचाप जे छै जही रास्ता एलहुँ तही रास्ता आरामसँ चलि जाउ। भाय जे छै से गाँवमे नहि यऽ। नहि छै? नहि, ओ चलि गेलै हन कुटमारे। कुटमारे? नहि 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 नहि, हम गप करि के एलियै यऽ, कहलकै घरे पर हमरा छै। बहिन ओहिठमा गेलै हन आ, काम छलै यौ। अखन जे चलि जाउ मेहमान, हमहूँ जाइ छियै। ओना देखै छी अहाँ एना किया बजै छियै? हम नैहरा जा रहल छियै, ततऽ कोइ रहबे नहि करतै, तऽ कथी हम सहिए मे बाजि रहल छी? भौजी, एना किया बजै छियै? बड़ी मुश्किल से एलियै यऽ। हम रास्तामे आधा रास्ता तऽ पैदले चलि एलियै, नहि बर्दाश्त भेलै तऽ हम खुद साइकिल चला के एलियै। भौजी, हमर भायके बजा दियौ, कम से कम तऽ राखी बान्हि लेबै, चलि जेबै। आब केना ई धछियाके हम मनाउ? आँय, नहि तऽ जे छै हमर घरवला तऽ बुझबे नहि करै छै। ओ आब झट सना की करतै जे पेठिया परसँ चौक परसँ साड़ी आनि कऽ खरीद कऽ पेन्हा देतै, आ ओहि मनसाके हमर ननदोसिके ओकरो शर्ट पेंट खरीद कऽ किया छै। ओतेक खर्चा तऽ हमरा जे छै लगबे करत। कोनो पैसा जे छै धसियाके हम एतऽसँ भगेबे करै छी। भौजी, कथी भेल? कहलहुँ आइ राखीके दिन छै। हाँ। हर बेटी जाइ छै तऽ हमहूँ जेना अहाँ एलियै एतऽ तऽ सबेरे नहि अयतियै रहए, भायके राखी बान्हि देतियै रहए। आब तऽ अखन भाय अहाँके अखनी तुरते जे छै से हमरा बहिन ओहिठाम अच्छा चलि कोइ गेलै। बात नहि भौजी, अहाँके जबे के छै तऽ अहाँ चलि जियौ अपन नैहरा, हम एहिठिन रहै छियै, 2-3 दिनमे चलि जेबै। ऐं, यानी कि 2-4 दिन आइ धछिया एतऽ रहतै? हूँ, एना हम तऽ 2-4 घंटा के 2-4 सेकेंड नहि आब रहऽ दिअ चाहबै। भौजी, आँय? बड़ा गर्मी लागै छै, कनि कोल्ड ड्रिंक मंगा दियौ ने। आहा हा, कोल्ड ड्रिंक, कोल्ड ड्रिंक तुरंत जे छै से गर्मी लोक बियाह कऽ दै छै तऽ जतऽ रहै छै ततऽ रहै छै। अहाँके निर्लज्जा पैता छी, जतऽ से हे! ततऽ से ओतहि रास्ता चुपचाप चलि जाउ। लिअ हे, लिअ, हे। झोरा झोरा जाउ। भौजी, हमरा कहै छियै तऽ कहै छियै हमर घरवला के अहाँ कुछ नहि कहि सकै छियै, हाथ नहि लगा सकै छियै। ए, बस सुनि लेलहुँ अच्छा अहाँके। मुँह ने कान आ बीच में दोकान हानि गरन छल रे, बहुने समरल जा जा। बहु किया ने सम्हरै छै? हमर घरवला के कुछो न कहू। ए, कथी के हल्ला है? चुपचाप कहै छी चलि जाला। ए, कथी के हल्ला है? बाबूजी, गोर लगै छी। खुश रह, खुश रह। देखै छियै भौजी केना केना करै छै। लगै छी। देखै छियै अरे एलियै। हमर बेटा बेटी दमाद एलै तऽ रहतै ने घर, कतऽ जेतै? ओ हँ? एहि बुढ़बा के जे हम कऽ धऽ कऽ दै छी भरि थारी रहतै, खाइ लए खेतै, पीतै, आ सेवा रहतै। सत्कार करै छी, कपड़ा लत्ता सब धो दै छै, से बुढ़बो सठिया गेलै हन। आ बढ़िआँ से बुढ़बा के जे छै से बुढ़िया जे मरि कऽ गेलै फुलबरिया ओतै का पहुँचा दै छै तभी ठीक और हेतै। बेटी है रहतै नहीं है। बाबूजी देखियो तऽ केना करै छै। हम एलियै राखी बान्है लए बौआ के आ केना केना ई बजै छै। राखी जेना बन्धन बुढ़वा है, लगै छै रक्षाबंधन कमाइ है, छै त्योहार तेना है। ई बेटी के जे पार्टी लै छै एकर हम अखनी बाबूजी एने सुनथिन तऽ ई जे कहै छै हमरा बेटी के किया नहि रहऽ दै छै, से बेटी के जे छै से 2 दिन पर अयतै नहि तऽ नहि रहत। एतऽ कथी छै का कोनो जे छै से अथी सम्पत्ति कोनो गाछ झड़ै छै जे ओहिमे से लऽ लऽ कऽ हिनका गमा भौजी 2 दिन पर नहि एलियै या 4 दिन पर एलियै बुढ़ी। एलै है तऽ की होतै? बेटी तऽ वहाँ रहै, ठंडा दियौ अहाँके, अथी दियौ अहाँके। बज्जर खसा देबै हम, ठंडा कोल्ड ड्रिंक हिनका पीबै छै बेटी बाबूजी के। स्प्राइट पीबै। स्प्राइट मंगा दियौ। कमा कऽ धयने छथिन। आब तऽ हिनका जे छै से राति खाइ छनि दिन ला झकै छनि, दिन खाइ छनि तऽ राति ला झकै छनि। हमरा कथी रखने कते छथिन? दिन के बाद एलै है बेटी दमाद हो। दाइ के दाइ ई बुढ़वा मनसा के कऽ धऽ कऽ दै छै भरि थारी के खाइ छै आ तकर बाद जे छै से एकदम गाय भैंसी नहाय जे छै से कोराबा नहाय एकदम धकै रहै छै, छै। तहन ओकरा पेट के ए, कारण तो हमरा मारब? हाँ? हाँ, हम बेटी दमाद के सब लिखा देबै। हाँ, सब यानी कि बेटी जमाय के सबटा हाँ, संपत्ति लिख दै छै। सब अथी कागज सादा कागज लेबऽ। बाबूजी हाँ। सुनू ई एना नहि मानत। नहि। चलू हमर दुनू के नाम ई घर दुआर सब हाँ, सारा राखा। संपत्ति हमरा गे कहलहुँ। धछिया के सादा कागज। बेटी हाँ बड़ जे छै से जेहने हम लिखा बाप देबै। तेहने बेटी। आ और तोरा की? बाप कहै छौ जे ला तब आ सादा पेपर जे ओहि पर हम तोरा जे छै से हाँ, लिख दै कुछो छी। भेट जाए वएह पर साइन कर दियौ। हाँ, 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 बाबूजी, साइन कर देला, बताओ बाबा। एहि पर सादा लिखू कागज। लिखू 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 से एहि तऽ पर। हम देख रहल छी केना हम जे छै से लिखै छी। देखी आब जे छै से ने बाँस रहतै ने बसुली बने बुढ़वा के देखा दै छै। देखी तऽ। बुढ़वा आय, आय। भाग धोछिया धोछिया से भाग। तोरा हम अखनी हम बाबूजी बता ना हमर बच्चा के बाबूजी का की ओ तऽ भऽ मरलै। जा, जा। बाबूजी जाइ छै ए, ए। देखियौ देखियौ। हाँ, भैया दिमाग अथी भेल छै। बाबूजी के मार के पार देलकै। बाबू हाँ बाबू हमर उठा ना। बाबूजी के की कर बाप रे, देलकै? बाप रे। मरबो नहि करै छै। बाबू पानि, पानि, बुझा दाँती लग गेलै, पानि लागे, पानि ला, पानि ला। पानिओ नहि छै। ए घर में देखी ना पानी होते गए। हाँ मरि गेलै बुढ़। रोक तोरा देखबै छौ, रोक तू पहिले लगा पानि ला, पानि ला। लियौ ना। देखियौ देखियौ। बाप रे, उठ, बाबूजी। उठा बाबू। देखी देखी मनसा देखी देखी की करै छै? मार बाबूजी, मार, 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 मार एकरा, मार। देखियौ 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 हवा ना केला कर छ, मिर्गी उर्गी आवे हा की? मिर्गी हम बेटी ओकरा दमाद ना। के सब लिख देब। अच्छा बाबूजी सब बेटी जमा के सब लिख दो। कथी लिख दो बेटी जमा? जर जर जमीन। नहीं हम जमीन देबै। सबटा कहै छै कि हम बेटी जमा के लिख देबै। ई खाली जे छै मोन बढ़ा के रखने अच्छा छै बहिन के। ई खाली मोन बढ़ा के देखी रखने बेले कथी ला भरल ई सबके कथी? भैया सुनू हम एलियै राखी बान्है लए आ ई मारि पीट के हमरा दुनू के बेइज्जती कर के भागै छै। वएह पर बाबूजी खिसियेलै, बाबूजी के मारि के पारि देने रहै। हाँ। देखलियै कि नहि देखलियै? ओ मीठा मीठा जे छै से एकदम कोयल जगती मधुर बोली बोल के जे छै मधुर सुना बोली बाबूजी के अहाँ नहि मारलियै? आँय हम एलियै राखिए ने पिन्हबै तऽ ई लए। कोन छै? और ई तऽ ई कहलक कि जे तोहर भाय नहि छै चलि गेल ओतऽ कतऽ ने कहलक ततऽ चलि गेल। आ एना तू किया करै छी? केना किया करै छी एना तू? केना नहि करबै? आँय हर बेर जे छै राखी बान्है लए चलि एतै। अहाँ की करै छै? मन पसन्द से तुरते साड़ी खरीद कऽ दऽ दै छै, फेर बहिनोइ के पेंट शर्ट दऽ दै छै तऽ ओते खर्चा के घर होइ बहिन छै। है तऽ बहिन के कपड़ा लत्ता नहि दिए, सिर्फ तोरे दियो कपड़ा लत्ता छमकाबै ले। आँय गे, दैया। तोरे दियो छमकाबै ले। तहिया दै छलियै तहिया, लेकिन आब नहि दिया देब। टुनकी एना बात सुनू तै ने, ने। ई लाठी लऽ कऽ दुनू के हमरा मेहमान के दुनू के मारि के भगबै रहै। बज्जर खसा देबै हमे, हमे नहि कुछो दिया देबै। एला मरि जेबै तऽ मारि दियौ। हाँ तऽ जो मारि जो, फंसी लगा ले, तो जहर मोहर खा ले। तोरा भाई रहतौ तब ने तू बहिन के कदर कहाँ जानबी, ने भाई के कुछो। कदर जानबी। सबके मारि के डेंगा देलकै। केना नहि बुझै छै? सबटा काम जे छै से ई बुढ़वा मनसा करि रहल छै। तऽ जे ये जे इएह हेतै करि रहल बात छथिन। ओ रहतै, खेतै पीतै सब जेतै। खेतै पीतै तऽ जब बेसी हमदर्दी तऽ जाथिन ने बेटी लगन रहथिन गो, जाथिन अपन। अरे बेटी हमर लग दर्द रहै में छै। है, यो तऽ हमर दर्द में है। देखियौ भौजी केना चढ़ै जमीन छै। छै। एकरा मार नहि लगे है। मार घुट्टी के तोड़ देबो। नहीं ना। ए, एकर बात में नहीं, एकर बात में चल। रक्षाबंधन के 3 दिन है राखी बांध। आ आ इधर। केना राखी बांधबै? ई के बांध, ओकरा करे दी। जे करे से करे भैया। एकर तिर अहाँके लाज शरम नहि होइया आँय? जा। जे 2 दिन फेर पर देखी हम फेर मेहमानवा के दूसै है दौड़ दुनिया में एकटा हमर मेहमान है कन आय मेहमान हाँ। तबियत ठीक ठाक रहै है हाँ हाँ बढ़िया से रहै छियै ने हाँ। आउ एनी आउ एनी आउ ठीक छै एना करै छै तऽ हम ओहि मनसा के सामने नहि रहै छी, हमहूँ चलि जाइ छियै नैहरा। माँ राखी ओकर सब दिन के आदत है बुझली ही ई नैहरा में जे होय है ना तऽ ये ससुरा में आके करै है क खुशी खुशी एलियै राखी बान्है लए आ जे झूठ एते बजैया भौजी एकरो भऽ जाय एनाहिते कर दते रह बज्जर खसतौ देखिए हाँ, जो। रह जाही कहियो नहीं है बहिने लऽ करब, बहिनोइए लऽ दोसर करब, बाप से लऽ कर लिया करब। जो जो ओ दोसर से देखिए कर लिया हम जो जा रहल छी अपन नैहरा। नैहरा जाइ है बाप रे बाप एको रति दिमाग ने काज करते एको रति दिमाग ने काज कहियो देखने रहते आँखि तब ना कहियो आँखि देखलके नहीं एता देखै है तऽ तर ऊपर कऽ रहल है मेहमान अहाँ राखी बन्हा लेले बहिन से हाँ। खुशी से एलियै राखी बान्है लए देखो केना भौजी करलकै। अरे तू टेंशन नहीं ले एहि बेर एगो साड़ी नहीं दूटा साड़ी खरीद के देबो बढ़िया। हम साड़ी खातिर थोड़ी आबै छियै हम तऽ खुशी खातिर भाय के खुशी खातिर आबै छियै जे से नहीं ना ओ बुझै है से बुझते तब ना। पकड़ू बाबू कतऽ चलि गेलै घर में बान साल भर पर परब एक बार आबे है रक्षाबंधन तब राखी बंधन के दिन में एना करत। अक्सर देखबी ये बीमारी जे है हर घर में है जखने ननद आयल हाँ। रक्षाबंधन में हाँ। कि मुंह फुला लेलक गाल फुला लेलक कि देखी भाई ले साड़ी ला। आ ई घर कहै घर छै के कहानी है गे हमरे घर में ने सबके घर कहै में छै होई कि है। घर में छेबे नहि करै चलि गेलै हम भेजलियै या दोसरा जगह। ई सब बहाना झूठ मारत बजलक रहै। यऽ। भैया दे दो लड़ू दऽ दियौ ना। लड़ू हाँ। अच्छा लियो। बाप देखिए रे देखी बाप मेहमान के कते ध्यान राखै छै सबके। खाली मेहमान बिहार पुलिस सबमे फॉर्म नहि भरै छियै? भरल छलियै। तऽ की भेल? नहि भेलै। नहि भेलै सब कुछ में पास भऽ गेलै पास हाइट भऽ उट में जाइ छै। सब में खाली दौड़ते दौड़ते कनिये टा लए मिस्टेक भऽ गेलै भैया। तऽ दौड़ै छै ताहिसँ। किया नहि भिनसर के सुबह शाम दौड़बै तब ने रनिंग बनल रहत। हाँ आब हेतै। जल्दी करू नौकरी देखै छियै बहिन के कते दिक्कत होइए दुख होइए अहाँ नौकरी चाकरी करबै तब ने सुख होतै। हाँ अच्छा भैया हम जाइ छियै। कहाँ जेबी कर चल खाना पीना खो कपड़ा लत्ता खरीद देबो तकर बाद जइहे चल। भौजी भागि गेल ओकरा घुमा के आ लाबऽ जाय ने। दिन ओ जेतै कतऽ होतो गाछी में बैठल आ फेर हैं? घुमि के चलि एतौ ओकर नाटक हम सब बुझै छियै ने। गाछी में? हाँ करैत होतौ फेर घुमि के एतौ साँझ तक ओ जेतौ कतऽ नैहरा में कोन कथी खाना उना नहीं खाइ छै, आओ, आओ, खाओ खाओ आओ। देखियौ देखियौ बाबू हल्ला कर चल चल आगे आगे आ सब आदमी खाना पीना खाइ छी।